बाप रे, माय कहलकै ये भैया हमर अबै छै। एक बेर धानके बिया लऽ के जायल रहै से आयल छी। हँ, कते कहै छियै तऽ भैयाके तऽ छुट्टिए नहि भेटैत रहै छै, तऽ की करतै? हँ, नौकरीवाला आदमी छै। एखन आयल छी तऽ माय कहलकै ये पठा दै छियै। चलि एली? कहलियै की, बैसू ने। बैसब ने, हमरा भूख लागल अछि, खाय लए दिअ ये पहिले। दै छी, एकटा खुशखबरी सुनाबै छी, बैसू ने। खुशखबरी? हँ। कथी कहलियै खुशखबरी? की जे मायके फोन आयल छलैए तऽ कहलकै ये लाली गे, से भैया आयल छौ, भैयाके छुट्टी नहि छलै, चलि जेतै। हटा दियौ। तऽ कहलकै कि जे भैयाके आम लऽ के पठा दै छी। हँ, आ बहुते दिन भइयो गेलै ने। एक बेर जे धानके बिया लऽ के भैया आयल रहै से आयल छै। नौकरिया छै, ओकरा छुट्टी नहि भेटै छै आ अबै छै तऽ ज्यादातर सोचै छी कि जे हम ओतहि रहू। एक महीना 1.5 महीनाके छुट्टीमे अयबे करै छी, अहाँके तऽ बुझले यऽ। भऽ गेल भाइके बड़ाइ कयल? एहिमे आँय? बड़ाइ के कोन बात नहि नहि छै? बड़ाइ कयल भऽ गेल? बाप रे बा, नौकरी हारा छै, भाइ अबै छै, आमके मोटरी लऽ के आयल आमके। सार जेहन कंजूस नहि। नयका कलम सब फड़ल छै। माय कहलकै एक सबटा तोरे जे पानि पटने छै पेड़ में तो तऽ पहिल पहिल फड़ल छै तऽ के खतै? तऽ पुरनका गाछ के कहती तऽ ना। जाबे करै छौ बाबू लग। कहती ने जे आधा लिख दे हमरा गाछी। केहन खानदान से आयल छै से हमरा से कोनो अथी छौ? ना। आँय? पानि में डूबल रहै हमर खानदान ना, तऽ ओहि में से हम पानिमे अथी के से धके लई डूबल छै। एतौ एतबी लऽ एतौ। अहाँके घर घरारी लिख देत की? घर घामस हमरा नहि लहरा। पिछलो बेर आयल छलहुँ हँ, कते लऽ के आयल छलहुँ देखने छलियौ। ये जँ एकटा बात मोटा भर लऽ के एलहुँ देखियौ। तखन तऽ सारके एक रत्ती खाइयो ला देबै। ये भैया हमर परदेसिया आदमी छी, ओ 2 किलो मिठाइए लऽते, मैं आम दे जतबा देने होतै ततबा लइए के अतै भैया हमर। मिठाइ? देखियौ, सर कुटुम जाइ छियै, लेकिन मिठाइ नहि अहाँ जाइ छियै तऽ 1.5 किलो कहै छी अथी जिलेबी लऽ के चौक पर से जाइ छी। हमर भाई जाय बेर आयल तऽ मिठाइ लऽ के आयल। मिठाइ आ लऽ? मिठाइ की, मैं हमर एक चंगेरा पूरी पका के जरूर राख दै छी। दोकान मे का जे सबसँ सरलाहा होइ छै। अहाँके कहने नहि कहै। ओ सरलाहा उठा के नेने अबै। दाल भात है, तरुआ छोड़ ना। कऽ देलियै या आ कथी अतै केली? तऽ कथी की कथी करबै? कथी कथी? आ दूध उठ के राख देने छियै, अतै खूब नीक जकाँ पहिले खीर देबै खाय ला, तकरा बाद दाल भात पापड़ चरौरी हे, घी धऽ के नीक जकाँ। ओ आबत आबऽ वाला नहि छै, बुझली ना तू? हमरा फेर कह दै छी, शुभ शुभ बाजू। हमरा खाय ला रास्ता दे। पर हमर भाई चलल है, किछो जे एम्हर ओम्हर भेलै तऽ गु घोर के पिया देब। तू घर के पिया दे। आ ये हमर बाप भाई आबऽ वाला रहै छै तऽ अहाँके टीस किया मारऽ लगै है? टीस हमरा तखन नहि मारत कि कनिकबो यदि लाज हेतै। हँ, कि जाइ छी बहिन ओहिठाम हैं तऽ कनि नीक नीक सामान लऽ कऽ जेबै। ये तऽ नीके सामान छै ने। आम के समय छै तऽ आमे लऽ के अतै ने। अनदिना में जे भैया के छुट्टी नहि रहै छै, आ जँ छुट्टी होइ छै तऽ चाहै छी कि जे गेला ली तोरे ओतऽ हम रहिती, घुमती बुलती। हँ, छुट्टी मनाबऽ अबै छी ने। छुट्टी में आयल छी तऽ माय कहलकै जो भेंट कऽ अबही। तऽ आम लऽ के अबै छै। तऽ जाबे तोहर भाय नहि एतौ ताबे हमरा खाय लए नहि देबही? नीक अहाँ कहलियै। आँय? हम चाहै छी कि दुनू सार बहिनो एके जगह बैठ के खैती, कते नीक लगतियै। हँ, आम जे आनतै ओहिमे से आम एक थारी काट देब। एक थारी? हमरा मुँह नहि खोलबा, बुझली ने? हँ, जते तू बजै छ ने, हमर ब्लड प्रेशर धीरे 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 बस, धीरे अहाँके तऽ अहिना रहैए। जाउ तऽ जाउ, सुनतौ कि हमर बाप भाई अबै छै तऽ एकरा मिर्गी उठे लगै छै। जाउ, दूरा पर बैसू गऽ, कनि देर रुकू, भैया हमर अबै छै तऽ संगे संगे खायब। हमरा कथी लए कहबै? हँ, भाय आ साँइ बराबरे होइ छै, बुझली ने? एहनो लड़िया कहीं खाइत गेलैए, भाय आ साँइ बराबरे होतै, लेकिन दुनूके जगह छै तऽ दुनूके इज्जत कयल जेतै ने। दुनूके इज्जत कयल। बुढ़बा तऽ हमरा नैहराके लोकके देखी नहि चाहैत रहै। छै दीदी कन आ 10 दिन आराम से बैठ के खेबै कन। माय कहलकै कि बौआ रे, आम खरीदली है, तऽ आम लऽ लेली 1 किलो आ 1 किलो आम दऽ देबै आ 10 दिन आराम से खेबै। आ कहबै नीक नीक चीज बना के दे। जीजो जी के कहबै, जीजाजी नीक नीक चीज, कहियो मांस, कहियो मछली, कहियो खस्सीके मीट बना के देतै आ खेबै। एबे नहि करबै, नहि होतै तऽ एक महीना रहि जेबै दीदीए गाँवमे। खाइ छलै। कनिया ये, कनिया। के छी? के छी? अहाँ चिन्हतो नहि छियै? केहन बात करै छियै? बैसू ने। हैं, कथी करै छियै ई लऽ कऽ? किछु किछु करै छियै। आइ हमर भाय आबै वाला छै ने। अच्छा। हँ। भाय आबै वला? हँ। तऽ तऽ बढ़िआँ मिठाइ लऽ कऽ आयत। तऽ जाइ छी खीर करऽ। दालि भात तरुआ सब किछु तऽ कैलियै या। खीर करऽ जाइ छी पहिले। कथी भाइके खीर मखाना खीर खुएबै। बनबै लए जाइ आँय? छियै मखाना? हँ, खीर। मखाना। खीर तऽ कनि हमरो देब, बुझलियै? लेकिन सुनू ने, हमर बड़का अथी छोटका बौआ जे छै ने से बड्ड बुझका छै, बुझलियै? सब दिन घरमे कनिया दालि करै छलियै आ आइ नहि केलियै हमसब। ओठ मज्जर गिरेने है, नहि खाइ है, थारी लऽ कऽ बैठल छै थारी पर। ए तऽ दालि कोन कहै छै? बुझलियै? हमरा भाय के आवाज देथुन आ की कहै छै, ओ खा लै छै ने तऽ दालि भात तरुआ धऽ के आ देबै ने आ बड़का बौआ के खुआ दिअ। बड़ खाय पिए वाला चीज तऽ लोक बाँट परेशान चोट के करै है। खाइ छै, किया नहि खतै? बाँट की लऽ के आयल चुट छी, की लऽ के जाय? देखियौ, बाँट चुट के लोक खाइ छै, बुझलियै? लेकिन एक दिन जे नहि केलियै तऽ खा लेबाक चाही ने। कहुना धिया पुता केहन मनुख होइ छै। धिया पुता के पानिओ वाला दाल दिअ बुझलियै? तऽ बड नीक, आ दाल नहि देबै तऽ नहि खाइत रहै छै। हमहूँ सब बच्चा मे बड घिनैयै दाल अहूँ नहि भेटै घिनैयै? तऽ। देखियौ, हँ, हमरा नहि नीक दाल लगैए। भात आ फाक बना अचार भेट जाय तऽ बस सब किछु बिसरि जाइ। ई तऽ अचार। हँ, नैहरा के बात हमहूँ कहै खाइ छियै। छियै, बुझलियै? हँ। आब नैहरोमे खाइ छलियै, लेकिन अखन के बात जे लोकके भेटै छै से लोक खा लै छै, से कहू पहिले। आँय? धिया पुता देखबे नहि करै मानै छै, छियै। की करथिन? पैसो नहि भेजलखिन हँ, कते दिकदारी है की सबके कहै। दिक्कत चलै छै। बुझलियै? आइ हम अपने उधारी आनलियै सब किछु। अच्छा। बुढ़बा के कहै छियै, लोकके सासुर से अबै छै, ससुर चाहे सार साली अबै छै तऽ खुशी रहै छै। हँ। हमर बुढ़बा तऽ चारि चारि हाथ कूदैत रहै छै। देखियौ, किया कथी आबै लए? छौ बाप तोर, किया आतौ तोर भाय? तो तऽ हमर नहि। कहलकै कि नयका कलम फड़ल छै लाली के, से हँ। रोपले तऽ भइए छौ, पानि तू पटेने छै, फड़लौ आ पहिने पहिने आम लऽ के भैया के पठा दे। हम भैया नौकरियाहा छी ने। हँ। तऽ छुट्टीमे आयल छी, गर्मीके छुट्टीमे। कनि दिन लए आयल छी तऽ अहाँके भेट हँ। करब अपन। तऽ ओ चलि अबै छै ने तऽ कहै छै कि जे हम तोरे ओतऽ रहबौ जाहि दिन रहऽके होतै ताहि दिन। देखियौ। केना भगा देतै कहथुन? भगा देबै केना का? ओ भाय छी बेचारा हमर। बाहर रहै छै आ 2 दिन लए तऽ मेहमान रूप मे अबै वएह ने। हमरा मन होइत रहैया, हमर भाय बाप अबैया तऽ मन होइया कि माछ करू, मांस करू, अंडा करू, खीर करू, पूरी करू, की की खुआ। अरे भाय से बाप मन अबै होइत। छै लोक तऽ मन होइ छै कि हम स्वर्गे मे छी, नैहरे वएह मे छी। ने, से पहिले से हमरा मन होइत आँय? रहै। आ मन नहि होइत रहै कि हमर भाय बाप जाय कहियो हमरा हमरा लग से। केना आ हेतै बुढ़बा से की जँ सुनते हमरा नैहरा से कोई अबै छै तऽ मिर्गी उठल। बुढ़वा एकरबा बानर छै। वएह ने। बुझलियै? बुढ़वा के लोक मनुखै ने लगै छै आ लोक लोक के लक्ष्मी लागै छै। ठीक छै दीदी, लागै छै। तऽ बैसन तऽ बैसत, हमरा काच खीर कनि बनाबै छी। देखियौ, हम बैसब नहि, हमर बेटा थारी पटकै है। आ, ठीक छै, कोइ बात नहि, हम दाल लऽ के अबै तऽ छी। की कहै छै तऽ अबै कनिया छी। देबै, बुझलियै? ठीक छै, ठीक। हम कहै छियै जाकऽ बौआ के जे शान्त रहबै छौ चाची लोग। ठीक छै। बुझलियै? समझा बुझा देतै, ठीक। ताह भऽ गेल छै बहुत। बता, जखन देखू नैहर नैहर नैहर। काका। हँ। अरे बाप, कतऽ छथिन बड़बड़ाइत? कतऽ जायब, अहिना कनि टहलै लए निकललहुँ ये। की? टहलै लए? हँ। सुनै छियनि सार आबै छनि। हँ, आ कहबो नहि केलखिन जे आबै छै मिठाइ लऽ कऽ, तऽ बुढ़बा तऽ अपने खा लेथिन, दोसरके नहि देथिन, से कहत तऽ हे पहिले। कथी लए? आँय? कथी लए जे छै से जरल पर नून छिड़कै लए आयल हँ? देखियौ, आँय? केहन बात कहै छथिन। कैला जरल पर निमक छिटबै, से कहत तऽ आ पहिले। तोरा केना आँय? पता चलल? तोरा केना पता अरे, चलि गेला? सुनत ने, घरे गेल छलियै, बुझलखिन? बौआ जे छै हमर से बिना दालि भात दालिके नहि खाइ छै, तऽ उएह गेल छलियै हिनका घरे तऽ कहलखिन जे हमर भाय आबै है, से कनिया पठा दै छी हम दालि अहाँके, बुझलखिन? ताहि दुआरे गेल छलै तऽ उएह बाप रे काकिए बाप। कहलखिन हँ। तोरा काकी से तऽ हम परेशान भेल छी। कथी ओ लए परेशान कहावत भेल नहि छै आ कि पानिमे माछ छै आ नौ नौ टा कुटिया लगा देलकै। देखियौ तऽ बुढ़बा आबै छै तऽ बढ़िआँ बात कि ने? मिठाइ सबके दिहथिन आ अपनो खइहै। तऽ आ सुनै छियनि जे हर हर खटखट करै छथिन से। हँ। कथी लए? सार बाहरसँ एला ने तब ने हमर आबै सार छनि, वाला से लड्डू गप। खेबहक ने मिठाइ के? तऽ मुँह मे मिठाइ? चुट्टी लागि जेतऽ। कैला चुट्टी लागत हमरा? हिनके मुँहमे चुट्टी लगतै? हम तऽ भरि पेट खायब। भरि पेट खुशीसँ खायब। चुट्टी कैला लागत हमरा, से पहिले कहू। दर दियाद के लोक अबै छै कहे अच्छा, अथी मे अबै आम लऽ कऽ मेहमान। या मिठाइ लऽ कऽ के कहलकै ई बात? हिनकर कनिया कहलकै। हमर कनिया कहलकै? हँ। अरे, मिठाइ लऽ कऽ एतै तऽ ओहिमे चुट्टी किया लागत? दर दियाद के मिठाइ खायमे लोकके नीक लागै छै। केहन बात कहै छथिन? अच्छा, ठीक छै। हँ? ठीक छै, हँ। बुझलखिन? एतै ने। हँ। मिठाइ लऽ कऽ एतै। आ तऽ 2-4 किलो तोरो लग पठा देबऽ, आम सेहो 10-20 टा पठा देबऽ, सएह तऽ ने? बढ़िआँ बात की हँ, ने? हँ। हिनका हम नहि देबै, हँ। हमरा ई नहि देती तऽ के देतै हिनका, हँ। से कहत पहिले। आँय? तब जाकऽ जे छै ने हमरा कनियाँसँ पुछिहक। अच्छा। हँ, जे आम मीठ छै कि नहि, मिठाइ नीक छलै कि नहि, एक बेर जाकऽ पूछि लिहक। जा तऽ हमरा देथिन तऽ हम अपने बुझबै। हँ, कहबे करबै, बड़ नीक छलै एकदम, खायमे। एकदम। कहने मिठाइ बड़ मीठ छलै, आमो मीठे हँ। होतै। चलि देने छै ओहिठामसँ, कनि देर इंतजार करऽ ने, हम पठा देबऽ, जा। अरे, पठेबे करथिन ने बुढ़वा, ई तऽ नहि देथिन लऽ कऽ, बुझै छी। दीदी गे, दीदी, दीदी गए, गोर लगै अरे छियौ। खुश रह बाबू, नमर बैस रे। बैसले रहबै गे, ले ना पहिले आम ले ना। देखी, बैस ना, बैस ना। कहलियै माय बाबू केहन छी? सब ठीक है। आ? देखी गे। नीचा पिलिया। का बैस ना, सब दिन के रहिए गेलै ई बात, बैस। ले। आम आन लिअ? हाँ। देखी, कोन जरूरी छलै? देखी, जादे के नहीं ले लियो, एहि दुआरे के जीजाजी के तऽ मुँह में दांत हौ नहीं। आ ओनाहि तऽ घाव हो जाइ है मुँहमे देखै छी ने पूरा मुँह घाव फुंसी फुंसी भऽ जाइ है ताहि दुआरे हँ, कहलियै से कि तऽ ठीके कहै कनिके लऽ जाइ छियै 1 किलो खरीद के तऽ दीदी हमर खाली खेल कोनो बात नहि छै, कोनो बुझली बात नहि छै। ओना चलि एलै ने वएह हमरा लेल बहुते छै। कहना मायके जरा लैया आँखिके ऑपरेशन करा भेलै कि नहि भेलै? भऽ गेलै ऑपरेशन, लहान गेल छलै आँखिके ऑपरेशन करा दे। ठीक नीक जकाँ भऽ गेलै? हँ, कहलियै नहि दीदी- गेलियै टाइम नहि तऽ घर दुआर देखै छियै छोट छुआरके डोरी नहि गेलियै। कहलियै दीदी खाना पीना कथी सब बनेने छियै? जे खीर मखान के कहि दियौ तोरा ला। हाँ। तकरा बाद दाल कहलियै पहिने खीर खा लिहा आ तकरा बाद दाल भात तरुआ चरौरी तोरा नीक लगै छौ ने। हाँ। से कऽ देलियै यऽ आ दही तऽ पौना ही छियै। जीजाजी जीजाजी गोर लगै छी। ऊपरे में रहू। देखियौ कम से कम आशीर्वाद दियौ ने। बैस बैस ने। बैस लै छी। जीजाजी बैसतै अब अइले आ तऽ रह। रहबो? हाँ। ए से तऽ कहबै आब नया नया काज पकड़ने छी तऽ चलि से जायब। बात नहीं, 1 महीना रहबै, 1 महीना। नहि, जाय वाला हमरा थोड़ी कहलकै छियै। यऽ हाँ। जे भाई के बाप 1.5 रे महीना के बाप। छुट्टी पड़ल छै। एना लय चले जाबे नहीं आयल छलियै यहाँ कि भाई नहीं देवता आबि रहल छै आसमान से। एकटा बहिन के देवता आबि रहल छै। देवते छी, देवता से बढ़ के होइ छै। अहाँके की बुझाइए? एकटा एहन एहन लाउ ने बहिन होइ छै। मोटरी, लाउ ने मोटरी। कथी के आम वाला मोटरी? मोटरी लाउ ने कनि देखिए। वाह, आम तऽ वएह राखल छै। जीजाजी हैया है कनि 1 किलो आम लेलियन खरीद के। मैं देन छलै 500 रुपया, कहलकै कि बुआ रे 10 किलो खरीद लिया, लेकिन फेर कहलै कि जीजाजी के दाँत हइए नहीं है आ मुँह में घाव घोस भऽ जेतै आम खेतै तऽ, तें दुआरे छोड़ि देलियै। कही ना जे सार बड़ाई कते करैया हैं? आ 2-4 गो रस्तो में खा लेलियै, बुझलियै? अपने पेड़ के हाँ, छी हाँ। ना बौआ? की भेल दिक्कत अहाँके? की भेल? झाड़ा उड़ा लागल है? कने एम्हर आउ ने। कहू ना की कहै नहीं छी? एम्हर आउ ने कने। हाँ की? मुगिया हाँ मन तऽ होइए कि ढोल हो पीट के पूरा गाम के बजा दियौ, बुझलियै? किया? हाँ आ तखन तोरा भाई के जे सबटा किरदानी देखा दियौ। कथी हमर भाई केकरो घर में सर फोन दी कथी के सर फोड़ देलकै या? आमला हम खेल हाँ? हम जे छै से ललायल छलहुँ। अहाँ के नहीं खाए के हाँ? नहीं खाओ। नहीं खाए के है? कहै छै हमरा भाई के तही नहीं ई वाला कर। जीजाजी कथी कहै? कहै छै कि जे बाबा सिर फेर उखड़ि गेल हमरा तऽ अच्छा। आम खेबे नहीं करबै तऽ कहली कि ओहि ला तऽ हमर भाई कम में नहीं आम तैयो एकटा टेस्ट कऽ सकै है। ओहि दुआरे तऽ जीजाजी ला देखै छी गुदगर गुदगर आम लेने के घुलल आम लेलिए हन। जीजाजी खा सके है। आई आम हरियर- से केना केना बाबा से ठीक हो जाइ छै ना रे बौआ? हाँ, हाँ, हाँ। खाउ ना, सासुर के केहनो चीज लोग खाइ छै। आई तऽ अपना पेड़ के आम तऽ छै। तोहर बाते सब बाबा सिर दीदी के हाँ। हमरा भूख लागल है, कनि जल्दी खाय ला देना। चलू ना दुनू आदमी के अपने खाना गाछ दै के छी। छलियै कि कीन कऽ ने छलियै? अपने गाछ के। हाँ जे समझियौ। बड़ा टेटहा छै रे बौआ, की कहियौ माय खो देलकौ बाप एहन से तऽ हमरा मुड़ी की झटक करबी केहनो दूटा बात कऽ देबै छी। गोल गोल वाला नहीं छल? गोले छलैया बस में लम्बा भऽ गेलैया ना रे बौआ? हाँ सीट पर जे पानी धेने रहियै ना, जे ओहि पर एक आदमी बैस गेलै तऽ पचैक गेलै, लम्बा भऽ गेलै। हाँ हाँ खाउ। अहिना चराबऽ पड़ै छै रे बौआ, की करबै केना केना घर में रहै छी हमही जनै छी। दीदी गे हाँ। तऽ जाहि पर तू सुतै छी ने हाँ। उ खाली कऽ दे, ओहि पर ऐसे हम सुतबो। कोनो बात नहीं छै, हम आ जीजाजी मचान पर चलि जेबै। हाँ नहीं तऽ बाड़ी में चलि जइहे। हाँ। हाँ, हम तोरा रहबै। जते दिन मन होतौ बौआ रे हाँ। तते दिन रहिया, कोनो दिक्कत नहीं छै। हाँ, हाँ। सब दिन खूब नीक नीक तोरा खुआएब आ ए, भरि ए दिन खाइ- सार, ए, यह आम है, यह सरलहा आम खट खट पिलुआ करै छै। बाप रे बाप। देखियौ गर्मी एते हैं? पड़ै छै, पिलुआ फाटि गेलै तऽ अभी की करतै ओहिमे? की करतै? अरे तो ओहिमे ए, हम थोड़ी धऽ देलियै। नहीं जे सार औकैत रहै छौ तऽ कथी लए चढ़बै छै बहिन एहिठाम? एना किया आँय, बजै ई छियै? 4टा आम लऽ कऽ आ बहिन सौंसे गाम में ढलहौ पिटरे हैं? देखियौ एहिमे 2-4टा पिलुए है तऽ की भऽ गेलै, एकरा हाथ से निकालि दियौ। हाँ। आ ओहिमे ऐसा कोनो निकालि। कांटा होइ छै बौआ रे, हाँ, हाँ, तऽ हाँ। दाँत लागि जेतै फच से उड़ि जेतै। ला, खाउ, जीजा, खाउ। खा ला, खा ला ना। सार दही ने अपना बहिन के खाय ला, दही ने हम तऽ बहिन के खेबे खाय ला। करबै। हैं? हम तऽ खेबे करबै, एकरा नहि खाय के मन छै बौआ रे, नहीं बुझलियै? खाय के मन है तऽ से नहि कहू आ झूठ फूस के नहि कहू कि सासुर के सरला हाँ आने ले का बदनाम खाली हमरा आँखि नहि है, चश्मा लगेने छी, ई पिलुआ नहि छै, तऽ पिलुआ खट-खट तऽ पिलुआ हइये। नहि करै छै, पिलुआ पिलुआ नहि खट-खट करै है छै। तऽ कथी ओकरा काटि के हटा दियौ दाँत ये तऽ दोसर खा लिअ। सार देखबो ला चारिटा आम लऽ कऽ जाइ छी बहिन एहिठाम, नौकरी करैया हमर भाई, नौकरी तऽ करै छी तऽ की? हाँ। हैं? ओ काटि करै छबे छी नहि तऽ करैन की? भाई के, हे, जे बनल छौ से दही खाइ ले। हाँ, आ जे कहीं जाय ले। कथी? हम जाय वाला नहीं छी, 1 महीना रहबे बैठ के आराम से दालि भात तरुआ। दीदी के हाँ। मछली मंगा दिया। रात में बाबू रे, हाँ। रात में रोहु आ मुर्गा माछ। से हो। उ काल भोर। हाँ। हाँ। आइ माछ मंगा देत, काल्हि जे छै से मुर्गा आ परसू जे छै ने खस्सी के हाँ, मांस। खस्सी काटि देतौ। हाँ। बगले में बिकाइ देखै छै। छ हे देखै छ कुकुर एकटा रखने छियै बगलमे कथा गेलै सार कुकुर मारि कऽ खियब कुकुर अहाँके बहिन के खुआएब अहाँके दीदी। बहिन आत ओकरा खुआएब जीजा हमर जी भाई के कुकुर बोले दे ना खतै, बोले के बिलाइ। बीमारी है का बोले दे ना बोलते तो कोई ए दिक्कत जे बदलो बज न फेर दोसर बात नहीं। बाज दही बाज दही केहनो है नहीं त बुरा मानिहे जीजा बौआ। जी ये बाप समान भेले ने हाँ। बर जीजा भेले बाप समान भेले हाँ। कोई दिक्कत नहीं अरे आ रमेश बा माय के हाँ। हाँ नोट देने छलियै हमर भाई अबैया मिठाई लऽ के एतै आम लऽ के एतै न्योत नहि हमरा देलियै। रास्ता पर घेर ओ के दाल मांगे आयल छलैया तऽ हम दालि कहलियै मांगे की आयल छलैया। जे भाई हमर खेबे नहि केलक सएह हमर खेबे नहि केलक ओकरा एक गिलास दाल केना दे दियै तऽ कहलियै हमर भाई हमर सएह जे भरपेट खा लेतै तकरा बाद की करबै भाई के खेला के बाद बचतै तऽ एक करछुल भात दाल आ तनिका तरकारी आगे दीदी आगे दीदी हाँ। ओ मौगी के सब दिन से मांग के आदत रहिए गेलो हाँ, रे बौआ अरे भात छोड़ ना, छोड़ ना, भात- छोड़ ना। सुन ना दाल करतौ तऽ तरकारी नहि तरकारी करतौ तऽ दाल नहि रोटी करतौ तऽ भात नहि भात करतौ तऽ रोटी नहि आ भरि दिन खतौ आ भरगा चुगली करतौ खा लिअ जीजाजी देखी पिलुआ छलै तऽ की भऽ गेलै ये बड़ भाषण सुनलहुँ अच्छा घर में के तऽ हमरा सब साथे लाज लगे हाँ, दीदी लाज। जा लिअ हाथमे आ निकलू एहिठाम है हम नहि जाय वाला छी कल हम एते रहबै खेबै एक महीना तक नहीं, नहीं। बैठ के है कतऽ कहै छी जाय लए है कतऽ कतऽ है कतऽ कहै छी जाय लए कथी लए रहतै हाँ? घर हमर है ओ, हैं? हमर भाई घर नहि भेट छी। कऽ लेलियै ना हाँ, भेंट गोर कऽ लगल के आशीर्वाद दऽ तऽ देबै। जाओ भाई हमर खाए पिए जा। जे दिन मन होतै ताहि दिन रहतै ना आरो छुतहर भाई जे नहीं बाप के बुरा फुटल हम बुरा ढोल कहाँ नहीं मानै छी? हम तऽ मान- कंजूस नहीं हम बुझै छी कि जीजाजी हैं? हमरा से मजाक करे है का जहिना सुनू ना। जहिना हमर सार जे छै से कंजूस तहिना जे छै साउस हमर आ तहिना ससुर चार सब पाँच सार के कोलिया किया नहीं नेने एलियै एकरा चानि पर धऽ देती नहीं कहै छी आम जेना देखने नहि छी दीदी के हमरा भूख लागल चल चल ए, जाउ ने उम्हरे रास्ता में खायब हाय हाय है, हाय हमरा भाई के क्या भगाबै छी भाई के मनसा किया देख ले गिरगिटिया नाच हैं? जेतौ जकरा कहि रहल हैं, छियौ गिरगिटिया जकरा नाच जेतौ जकरा 5 किलो आम आने के औकात नहीं रहतै हैं, तकरा यौ ने तरुआ जीजाजी जब अहाँ के पचबे नहीं करे तै दुआरे एक एक किलो आम लेलियै कल आ वो खेबो नहीं केलियै तऽ लऽ एकोटा के नहि ने कोन फायदा खलकौ हाँ, एकोटा अहिना नहि खेलकै, कहतौ हाँ। बनल आलू जे रहतौ ओकरा छील देतौ खोइया कहतौ पिलुआ फड़ल छै नहि सूझै हमरा छै बुझाय कि आब। चश्मा ही गलत हाँ। पहन लेलको हन बुझलियै एकरा उहे पिलुआ बात। नजर नहीं आबै है चल चल हाँ चल हम खेबो है, तब जेबो कतऽ घर में जाइ छै हैं? कतऽ घर में हैं? यहाँ दूरा पर जाओ ना हो ना है, कथी ला- कथी ला दूरा पर तोरे जाओ? ध्यान में नहीं छलिए एकरो सीधा लगा देली लेकिन एकादशी पबनी छै जीजा के चल दुनू भाई बहन खाए चल जाओ आ दूरा पर है, जाओ। साल के है, तू तो निकल हाय निकल हम घर चला से। जाओ अहाँ जाओ अहाँ जाओ ने कहै छै चल भाई चल चल खो